नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। रिक्त रहल प्रदेश लोक सेवा आयोग के अध्यक्ष में यादव के नियुक्त कयल गेल मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश लोक सेवा आयोग के अध्यक्ष में शिवराम यादव के नियुक्त कयल गेल अछि। मध्य सरकार के सिफारिश में प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भंडारी हिनका मध्य लोक सेवा आयोग के अध्यक्ष में शुक्रदिन नियुक्त केने छनि। बीतल साँझ मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह हिनका मध्य लोक सेवा आयोग के अध्यक्ष में सिफारिश कर प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भंडारी के सिफारिश केने छलनि। 57 वर्षक यादव सिराहा के सिराहा नगरपालिका वडा नंबर 13 गमहरिया निवासी रहल छथि। गत फागुन में उमेर हद के कारण मध्य प्रदेश लोक सेवा आयोग के तत्कालीन अध्यक्ष सुरेंद्र प्रसाद यादव पदमुक्त भेलाक बाद ई पद रिक्त रहल छल। नकली नोट सहित रौतहट से प्रहरी 2 गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल सर्लाही के गोडेता नगरपालिका 8 के 32 वर्षक नजरे आलम आ वएह ठामक 24 वर्षक इमामुल हक दर्जी रहल छथि। दुनू गोटे के इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर से खटल टोली बीतल राति 9:45 बजे नियंत्रण में लेने छल। हिनकर सबसँ 1000 के 13 थान नकली नोट बरामद कयल गेल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के प्रवक्ता एवं डीएसपी एलिजा गिरी जानकारी देलिन। चंद्रपुर नगरपालिका 10 बालचनपुर स्थित रामकुमार महतो संचालन केने महावीर आयल स्टोर पेट्रोल पंप अगाडि से बागमती प्रदेश 02-021 पर 6378 नंबर के मोटरसाइकिल सहित हिनका सबके नियंत्रण में लेल गेल छल। हिनका सब ऊपर थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट द्वारा जानकारी कराओल गेल अछि। नारायणगढ़ मुगलिन सड़क के भतेरी में कंटेनर आ ट्रक एक आपस में ठोकैला से 2 गोटे के मृत्यु भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी नायब उपरीक्षक भीषराज रिजाल के अनुसार भारत के उत्तर प्रदेश के 24 वर्षक मेहताब आलम आ वीरगंज महानगरपालिका 24 के 33 वर्षक प्रमोद पटेल के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में गंभीर घायल रहल हिनकर सबके इलाज के क्रम में चितवन मेडिकल कॉलेज में मृत्यु भेलै। मृतक मध्य आलम भारतीय ट्रक चालक रहल छनि त पटेल कंटेनर के चालक रहल छथि। भारतीय ट्रक के सहचालक गोरखपुर के 22 वर्षक सावन अहमद गंभीर घायल भेल छनि। हिनकर सेहो वएह अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड कक्षा 12 के नतीजा आगामी हप्ता सार्वजनिक कर तैयारी केने अछि। हाल मैचिंग आ प्रोसेसिंग के काज भ रहल बोर्ड द्वारा जानकारी करायल गेल अछि। परीक्षा नियंत्रक कृष्ण प्रसाद शर्मा कहलथि साउन तेसर हप्ता भीतर सार्वजनिक कर अपन सबके तैयारी रहल अछि। वएह अनुसार अखन काज समेत भ रहल अछि। कक्षा 12 के परीक्षा गत वैशाख में भेल छल त परीक्षा में 4,96,000 विद्यार्थी सहभागी जनौने छल। बोर्ड के अनुसार नियमित this 3,90,000 आ ग्रेड वृद्धि this 1,06,000 विद्यार्थी रहल अछि। देशभरि 1,525 परीक्षा केंद्र आ जापान में एकटा परीक्षा केंद्र मार्फत परीक्षा संचालन कयल गेल छल। महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्रालय भारत कश्मीर के श्रीनगर में 5 महीना से बंधक बनायल गेल 28 गोटे नेपाली मजदूर के उद्धार कर नेपाल आनल गेल अछि। रोजगारी के प्रलोभन देखा कर बेच बिखिन करत कश्मीर के श्रीनगर में 5 महीना से बंधक बनाकर रखने 28 गोटे नेपाली मजदूर के मंत्रालय द्वारा उद्धार कयल गेल संगे अखन नेपाल आनल गेल जानकारी कराओल गेल अछि। मजदूर सबके उद्धार संबंध में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अपन फेसबुक मार्फत जानकारी सेहो करौने छनि। एहिमे सिराहा के 21 आ धनुषा के 7 गोटे मजदूर सेहो रहल अछि। हिनका सबके आइए जिला मानव बेचबिखन नियंत्रण समिति के जिम्मा लगायल गेल आ मानव बेचबिखन नियंत्रण समिति आजुए हिनका सबके अपन घर पठाबत तैयारी केने जानकारी करौलक अछि। उद्धार के लेल मंत्रालय के सचिव दिनेश भट्टराई नेतृत्व की टोली सक्रिय रहल छल त प्रधानमंत्री ओली उद्धार कार्य के सफल बनेने में मंत्रालय के सचिव दिनेश भट्टराई सहित के टोली के धन्यवाद सेहो देने छथि। संक्रमणकालीन न्याय संबंधी गठित कार्यदल सरोकारवाला निकाय संग परामर्श कर जिक्र केलक अछि। शुक्रदिन गृह मंत्रालय में बैसल संयंत्र के बैसार में संक्रमणकालीन न्याय संग संबंधित विधेयक ऊपर भेल छलफल के अंतिम रूप देबाक लेल सोमदिन सरोकारवाला निकाय संग परामर्श कर निर्णय कयल गेल अछि। सरोकारवाला निकाय संघ के परामर्श के बाद कार्यदल अंतिम प्रतिवेदन तैयार करत शीर्ष तह के बुझाव एमाले प्रमुख सचेतक महेश बारतोला जानकारी करौने छैन। हत्या सजाय के विषय में समेत कार्यदल सहमति नजदीक पहुँचल हिनकर कहब रहल है। पीड़ित मैत्री सर्वोच्च के फैसला आ अंतर्राष्ट्रीय कानून के आधार बनाकर विधेयक में सहमति जुटाब प्रयास भ रहल हिनकर कहब छल। अहिना कार्यदल सदस्य माओवादी केंद्र के उप महासचिव जनार्दन शर्मा विधेयक ऊपर सैद्धांतिक सहमति जुटल जिक्र करत अंतिम रूप देव बाँकी रहल जानकारी करौने छैन। बिहान परामर्श गरेर हामी त्यस पछाडिको एउटा अन्तिम एउटा यो समितिको बैठक, यो संयन्त्रको बैठक गरेर टिआरसीसँग सम्बन्धित विषयलाई हामी समितिमा टुङ्ग्याएर त्यो टुङ्ग्याउनका लागि सबै बात यहाँ बनाउँछौँ, त्यो बनाएर त्यहाँ टुङ्ग्याउने अवस्था निर्माण गर्छौँ र हाउसमा पठाउने गरी जान्छौँ। र मूलत यहाँहरू सबैलाई थाहा छ यो 18 वर्षदेखि पेन्डिङमा रहेको विषय हो। यो विषयमा कसैले हार्ने वा जित्ने भन्ने ठाउँबाट सोच्न पनि हुँदैन। यो सत्तापक्षको विषय पनि होइन, प्रतिपक्षको विषय पनि होइन, यो सत्तापक्षको सरी सिङ्गो देशको साझा विषय हो। त्यसकारण कहिलेकाहीँ हामीले यो प्रक्रियाहरू अगाडि बढ्ने, छलफल चल्ने चलिरहेको अवस्थाबाट विषय बाहिर आउँदै गर्दा कहिलेकाहीँ विभिन्न प्रकारका विषयवस्तुहरू पनि आउने गरेको, तन्काउन खोजेको जस्तो हो कि अझै यसलाई लामो लम्बियोस् लम्बिदियोस् भन्ने चाहना भएर कतिपय मान्छेहरूको खेतीपाती जस्तो पनि आवाजहरू हुन खोजेको जस्तो हामीले पाउँछौँ। तथापि पनि देशको आजको जे आवश्यकता हो, शान्ति प्रक्रिया निष्कर्ष पुर्याउनु पर्ने जे जरुरी विषय हो, यसलाई ध्यानमा दिएर अहिले विशेष गरी यसमा करिब सहमतिमा पुगिसकेका छौँ। घटिसक्छ भन्ने त्यो एउटा गुड फेथका साथ यो विषयवस्तु समकालीन न्यायको अन्तर्राष्ट्रिय मान्यता बमोजिम सजायको पाटोमा हामीले काम गरेका थियौँ। त्यसलाई पनि अलिअलि बङ्ग्याउन खोजेको जस्तो, अलिकति बाहिर अलिक भ्रम सृजना गर्न खोजेको हो कि जस्तो गरी पनि प्रचारित हुन खोजेको छ। यही हिसाबले जाने भने चाहिँ यो प्रोसेस कहिले पनि टुङ्गिँदैन। त्यस कारण सबैले यसलाई विश्वास गर्नुपर्छ। कानुन चाहिँ हामी मजबुत बनाउने कुरामा भिक्टिमलाई केन्द्रमा राख्ने कुरा, अन्तर्राष्ट्रिय ह्युमेनिटेरियन छलफल हाम्रो करिब करिब सैद्धान्तिक रूपले सहमति कोही वरिपरि भन्नु पऱ्यो, वरिपरि छ सैद्धान्तिक रूपले। व्यवहारिक रूपले शब्दहरू लेख्ने मिलाउने कुराहरूको लागि के उपयुक्त हुन्छ भन्ने बारेमा हामीले केही सरकारवालाहरूसँग पनि अलिकति परामर्श गरेर सोमबार बैठक बस्ने र उहाँसँग परामर्श लिइसकेपछि हाम्रो बैठक बस्छ र हामी त्यसलाई टुङ्ग्याउने भन्ने आज हामीले सहमति गरेका छौँ। त्यसमा कानुन सचिव, होइन आयोगको सचिव, महाधिवक्ता, कानुन मन्त्रीज्यू, कानुन लगायत समितिको सभापतिज्यूहरूलाई हामीले बोलाएका छौँ। उहाँहरूको उपस्थितिमा हामीले गरेका छलफलहरूको स्क्रिप्ट हामी उहाँलाई सुनाउँछौँ र उहाँहरूको पनि सल्लाह लिएर कार्यदल में कांग्रेस गृहमंत्री रमेश लेखक, एमाले से मुख्य सचेतक वार्तोला आ माओवादी केंद्र से उप महासचिव शर्मा रहल सहित। नेपाल राष्ट्र बैंक अर्थतंत्र के गतिशील बनाव नीति के साथ चालू आर्थिक वर्ष के मौद्रिक नीति सार्वजनिक केलक अछि। शुक्रदिन बालवाटार स्थित राष्ट्र बैंक सभा हल में गवर्नर महाप्रसाद अधिकारी मौद्रिक नीति सार्वजनिक केने छलनि। सहज मूल्य बाह्य क्षेत्र स्थिति के मध्य नजर रखैत अर्थतंत्र गतिशील बनाव सजगतापूर्ण लचीला मौद्रिक नीति के कार्यदिशा के निरंतरता देल गेल गवर्नर अधिकारी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। अहिना मौद्रिक नीति में उत्पादनशील क्षेत्र से कर्जा प्रवाह आ कर्जा के गुणस्तर सुधार में समेत जोड़ देल गेल अछि। संगे वित्तीय स्थायित्व कायम होब जेहन नियामकीय व्यवस्था समेत कयल गेलै। मौद्रिक नीति मार्फत संस्थागत शेयर धितो कर्जा में तोकल गेल अधिकतम सीमा खारिज कयल गेल संगे गवर्नर अधिकारी जानकारी देलथि। को लागि देहाय बमोजिमको व्यवस्था गरिएको छ। क निर्माण व्यवसायीहरूलाई प्रभाव भएको कर्जाको सावा ब्याज तिर्ने अवधि 2081 मङ्सिर मसान्तसम्म थप गर्ने, निर्माण व्यवसायहरूलाई कर्जा सूचना सम्बन्धी अर्को व्यवस्था नभएसम्मको लागि चेक अनादर भएको आधारमा मात्र कालो सूचीमा राख्ने समावेश नगर्ने, निर्माण व्यवसायको लागि लिने ब्याङ्किङ सुविधा तथा कर्जाहरूमध्ये 5 लाख बाहिरको सुविधा उपयोग गर्दा क्रेडिट रेटिङ गर्नुपर्ने व्यवस्थाको सीमा सम्बन्धमा छुट्टै व्यवस्था गर्ने, निर्माण व्यवसायीहरूको जमानतहरू दाबी भई सृजना भएको कर्जामा आर्थिक वर्ष 2081-82 को लागि ऋण सृजना भएको मितिबाट अन्य कर्जा सरह कर्जा वर्गीकरण र कर्जा नोक्सानी व्यवस्था गर्ने। परिस्थिति जन्य कारणले कुनै व्यवसाय बन्द रहे तापनि कर्जाको सावा ब्याज भुक्तानी नियमित गर्ने उद्योग व्यवसायलाई कर्जा वर्गीकरण र जोखिम व्यवस्थाको लागि आवश्यक सहजीकरण गरिनेछ। ब्याङ्क तथा वित्तीय संस्थाहरूको पुँजीकोषमा परेको दबावलाई दृष्टिगत गर्दै तथा मौद्रिक नीति र समष्टिगत नियामकीय व्यवस्थाहरूबीच थप सामञ्जस्यता ल्याउने अभिप्रायले आर्थिक वर्ष 2081-82 को लागि देहाय बमोजिमको व्यवस्था गरिनेछ। क पुँजीकोषका उपकरणहरू तथा नयाँ उपकरणहरू प्रयोगलाई प्रोत्साहन गर्ने। ख असल कर्जामा गर्नुपर्ने विद्यमान 1.20% कर्जा नोक्सानी व्यवस्थाले घटाएर 1.10% कायम गर्ने। कर्जा खरिद बिक्रीको लागि गरिने जोखिम भार सम्बन्धी व्यवस्थामा आवश्यक पुनरावलोकन गर्ने। विद्यमान रेगुलेटरी रिटेल पोर्टफोलियोको सीमालाई रु 2 करोडबाट बढाएर अधिकतम रु 2 करोड 50 लाख कायम गर्ने। ब्याङ्क तथा वित्तीय संस्थाले टियर 2 क्यापिटल गणना गर्दा क्यापिटल एडुकेसन फ्रेमवर्क 2015 का व्यवस्थाहरूको अधीनमा रही कुल पुँजीकोष प्राथमिक पुँजीकोषको दोब्बरभन्दा बढी नहुने गरी रेगुलेटरी रिजर्भमा रहेका उपयुक्त रिजर्भ रकमहरूलाई टियर 2 क्यापिटलको रूपमा गणना गर्न सकिने व्यवस्था गर्ने। उपरोक्त क देखि ङ सम्मका व्यवस्थाहरूबाट वित्तीय प्रणालीमा पर्ने असरलाई नियमित रूपमा अनुगमन गरिने। निष्क्रिय वर्गमा वर्गीकरण भएको कर्जा। ऐना सरकार के बजट में उल्लेख 6% के आर्थिक वृद्धि दर हासिल कर सहयोग होबजेहन तरलता व्यवस्थापन आ कर्जा प्रवाह के उत्पादनशील क्षेत्र देश उन्मुख कर मौद्रिक नीति के लक्ष्य रहल हिनकर कहब छल। नेपाल लघुवित्त बैंकर संघ के अध्यक्ष रामबहादुर यादव मौद्रिक नीति निके संतुलित रूप में आनल गेल प्रतिक्रिया देने साथ केंद्रीय बैंक मौद्रिक नीति सार्वजनिक केने बाद संचारकर्मी संग बातचीत करते यादव मौद्रिक नीति के कारण कर्जा के विस्तार होब देखल गेल जिक्र केलनि। ओ लघु वित्त के सहजीकरण कर जहन मौद्रिक नीति आयल संगे स्वागत योग्य समेत रहल धारणा रखने छलथि। शाखा के मर्जर के समेत प्राथमिकता देव जहन आयल आ ग्राहक के पक्ष में समेत प्रभावकारी नीति आनल गेल हिनकर कहब अछि। यो ब्याङ्कहरूको यो केही कुराहरूमा चाहिँ अलिकति खुकुलो बनाएको अवस्था छ, त्यसले गर्दाखेरि यो कर्जाको विस्तार चाहिँ बिस्तारै बढ्दै जाने। तर फेरि यो कर्जाको विस्तार सँगसँगै यहाँहरूले हेर्ने हो भने त्यसमा चाहिँ यो कर्जाको विस्तारले गर्दाखेरि फेरि यो मूल्यमा चाप नपरोस् भन्ने त्यहाँ चाहिँ त्यो कतिपय कुराहरू हामी त्यहाँ त्यहाँ चाहिँ देख्न सक्छौँ। त्यसले गर्दाखेरि यो समग्र रूपमा हेर्दाखेरि एकदम यो ब्यालेन्स रूपमा आएको छ। अब यो लघुवित्त क्षेत्रको चाहिँ कुरा गर्ने हो भने लघुवित्त क्षेत्रको कुरा गर्दाखेरि यो हामीले सर्वप्रथम त एकदमै धन्यवाद व्यक्त गर्न चाहन्छौँ नेपाल राष्ट्र ब्याङ्कको परिवारलाई, जुन यो मौद्रिक नीति आएको छ यो असाध्यै चाहिँ एउटा चाहिँ यो माइक्रो फाइनेन्सलाई अझै सहजीकरण गर्ने गरी ग्राहकहरूलाई सहजीकरण गर्ने गरी आएको छ। हामीले पहिलो बुन्दामा हेऱ्यौँ भने त्यहाँ मर्जरका कुराहरूलाई प्रोत्साहन गर्ने कुराहरू छ र इभेन त्यो मर्जरको कुरामा चाहिँ दुईवटा कुरा आएको छ। एउटा चाहिँ इन्स्टिट्युसनको मर्जर, संस्थागत मर्जर, अर्को चाहिँ शाखाको मर्जर। त्यो चाहिँ असाध्यै चाहिँ त्यो चाहिँ जरुरी थियो, आवश्यकता छ। त्यस कारण यो असाध्यै राम्रो कुरा आएको छ। यहाँहरूले दोस्रोमा हेर्ने हो भने ग्राहकको संरक्षणको कुराहरू चाहिँ गरिएको अवस्था छ। जुन यो ग्राहकको जुन यो गुनासाहरू छ त्यो गुनासाहरूलाई अझ व्यवस्थित गर्नलाई, अझ त्यसलाई चाहिँ वे आउट दिनको लागि र ग्राहकको पक्षमा चाहिँ लघुवित्त संस्थाहरूलाई अझ विशेष रूपमा चाहिँ प्रभावकारी बनाउने गरी ग्राहक संरक्षणका लागि छुट्टै चाहिँ नीतिहरू ल्याएर चाहिँ त्यसलाई चाहिँ कार्यान्वयन गर्ने चाहिँ कुरा आएको छ। तेस्रो कुरा यहाँहरूले हेर्ने हो भने ब्याज दर र सेवा शुल्कमा पुनरावलोकन गर्ने कुराहरू आएको छ। जुन यो क्याप लागेको अवस्था छ 15%को, जुन सेवा शुल्कमा अलिकति अन्यलताको जुन कुराहरू छ हो त्यसमा थप चाहिँ त्यसमा त्यसलाई चाहिँ थप चाहिँ व्यवस्थित बनाउने, त्यसलाई चाहिँ प्रभावकारी बनाउने, त्यसलाई चाहिँ अझ चाहिँ त्यो वैज्ञानिकीकरण गर्ने भनेर जुन यो कुरा आएको छ त्यो असाध्यै चाहिँ स्वागत योग्य कुरा छ। त्यो समस्या परेको ग्राहकहरू जो चाहिँ समस्यामा हुनुहुन्छ आर्थिक मन्दीको कारणले, होइन, आर्थिक मन्दीको कारणले उसको व्यवसायमा चाहिँ असर गरेको। ब्याज दर आ सेवा शुल्क के पुनरावलोकन कर व्यवस्थित बनाव बात समेत निक रहल हिनकर कहब छल। ओ समस्या में पड़ल ग्राहक के विशेष संबोधन कर नीति लघुवित्त क्षेत्र के सहजीकरण कर विश्वास व्यक्त केलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। शुक्र दिन सोन के दाम तोला में 300 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार सोन तोला के 1,44,700 रुपया में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने काल्हिखन सोन 1,45,000 में कारोबार भेल छल। संगे साउन 2 गते सोन के दाम अखन धरि के सबसँ बेसी महग 1,49,500 रुपया में कारोबार भेल छल। संगे सोन के दाम एम्हर तोला के 5,100 रुपया से घटल अछि। अहिना आइ चांदी के दाम समेत 20 रुपया से घटल अछि। एहिसँ पहिने प्रति तोला 1,750 रुपया में कारोबार भेल चांदी आइ 1,730 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।